तऽ नमस्कार आदित्य आर्ट्स क्लास में अहाँ सबके स्वागत अछि क्लास 12वीं मैथिली के टॉप 60 ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ हम अयलहुँ हन अहाँ सब फटाफट सब जुड़ि जाउ आओर अखन तक जे नहि जुड़लियै हन चलो सब सबसे फटाफट आप सब की करियौ अहाँ सब अपना मित्र दोस्त सबमे लिंक के शेयर कऽ दियौ की क्लास में स्टार्ट कऽ रहल छी। चलू क्लास के स्टार्ट कर रहल छी। भाई आइ जे छी अहाँके क्लास 12 मैथिली के टॉप 60 एमसीक्यू क्वेश्चन अछि लऽ कऽ आयल छी, तऽ अहाँ सब शुरू से अंत तक जरूर एहि वीडियो के देखब। एग्जाम दृष्टिकोण से आइ के वीडियो काफी महत्वपूर्ण अछि, एहिके लेल अहाँ सब एहि वीडियो के शुरू से अंत तक जरूर वॉच करू। ठीक, चलू क्लास के शुरू कर रहल छी। एहिसँ पहिले अखन अहाँ सब जे जुड़ल छी कम से कम अहाँ सब फटाफट की करू, वीडियो के लाइक करू और अहाँ अपन मित्र दोस्त सबमे शेयर कऽ दियौ, जाहिसँ हुनको सबके पता चलि जाय जे क्लास शुरू भऽ गेल अछि। ठीक, चलू शुरू कऽ रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके, गाल पचकब मुहावराके अर्थ अछि। गाल पचकब मुहावराके अर्थ अछि लजायब, शरीर दुर्लभ होयब, एनवे गाल पचकब, यानी कि जे गाल जे पचकल रहै छै, यानी कि जे कमजोर रहै छै ने, है ने, यानी कि शरीर दुर्बल होयब। एक की भऽ जेतै अहाँके बी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँके, मधुर शब्दक विशेषण अछि। मधुर शब्दक विशेषण अछि मधुरायल, छलिया, टोना, विनयी। तऽ 2 के जे छै अहाँके उत्तर भऽ जेतै मधुर के विशेषण मधुरायल, अहाँके ए द राइट आंसर भऽ जायत। क्वेश्चन 3 अछि अहाँके, पूजब शब्दक विशेषण अछि। पूजब शब्द के विशेषण अछि अहाँके, पूजब शब्दक विशेषण अछि पूजनीय, पढ़ुआ, डहल, विस्मृति। 3 के बतैयौ, यानी कि पूजब शब्द के विशेषण पूछल गेल अछि अहाँके, पूजब के विशेषण की भऽ जायत? तब पूजनीय की भऽ जेतै यौ? पूजनीय भऽ जेतै, है ना। पूजब के विशेषण अहाँके पूजनीय। क्वेश्चन नंबर 4 अछि अहाँके, उपरका शब्दक विशेषण अछि। उपरका शब्दक विशेषण ऊपर आगा नीचा की भऽ जेतै? 4 के तऽ की भऽ जेतै अहाँके ऊपर, दुर्ग उ वाला छै ने। क्वेश्चन नंबर 5 अछि अहाँके, भारतीय शब्द, भारतीय शब्दक विशेषण अछि भारत, भारतक भीतर, निचका। की भेटतै 5 के अहाँके? भारतीय शब्द के विशेष, विशेषण है, विशेष से पूछलक हन की अहाँके भारतीय, तऽ भारतीय की छियै? ई भऽ गेल अहाँके विशेषण। आ भारतीय के विशेष से पूछलक हन की भेटतै अहाँके भारत। की अगर इएह पूछते रहे भारत के विशेषण अछि तऽ की हेतै रहे भारतीय, मुदा की पूछलक हन जगह भारतीय के विशेष से अछि तऽ की भऽ जेतै अहाँके भारत। तऽ 5 के ए आंसर भऽ जायत। चलू बहुत बढ़िया। चलू 6 के ओर, 6 अछि अहाँके, अल्प भोजन केनिहारक कहल जाइत अछि। मतलब कि जे कम भोजन, अल्प मतलब कि थोड़, अल्प भोजन केनिहारक कहल जाइत अछि अल्पभोजी, अभिनेता, आत्मघाती, आत्मनिर्भर। की होइत 6 के अहाँके अल्पभोजी, यानी कि कम भोजन करे वाला की कहि सकै छी अहाँ? की कहबै यौ? तऽ अल्पभोजी कहबै। की कहबै? अल्पभोजी। वेरी गुड। जे सब अहाँ सब 6 के ए जवाब देलहुँ हुनक सब सही अछि। क्वेश्चन चलू 7 की ओर। क्वेश्चन 7 अछि अहाँके, आगू सोचे वाला के कहल जाइत अछि। आगू सोचे वाला के कहल जाइत अछि अग्रसोची, अंशदानी, अनुकरणीय, अधिकृत। आगू सोचे वाला की कहि सकै छी? चलू अहाँ सबके जवाब आबि रहल अछि। अच्छा, नेहा कुशवाहा बोले सारा क्वेश्चन का आंसर ए। अच्छा अच्छा अच्छा, एहन कोनो बात नहीं छै, ए हेतै। ठीक, आगू सोचे वाला के कहल जाइत अछि, बताइयो। अग्रसोची, अंशदानी, अनुकरणीय, अधिकृत। 7 नंबर के की भऽ जेतै अहाँके अग्रसूची, यानी कि जे कुछ होय वाला छै ओहिके बारे में जे अहाँके पहिले बता देने अछि ओकरा की कहबै? अग्रसूची। 8 अछि अहाँके अधिक दिन धरि जिय वाला के कहल जाइत अछि। चिरंजीवी, दुराचारी, दृष्टि दोष। देखियौ तऽ अधिक दिन जिय वाला की कहल जाइ छै? चिरंजीवी। नहि आशीर्वाद दै छी की कहै छै? चिरंजीवी भव, मतलब कि अहाँके जे आयु होत लंबी होय, चिरंजीवी भऽ जेतै। 9 नंबर क्वेश्चन छै अहाँके बच्चा के लेल काजक वस्तु होइत अछि बाल उपयोगी। की होइ छै? तऽ बाल उपयोगी होइ छै ने, यानी कि बच्चा के लेल जे काजक वस्तु होइत अछि ओकरा की कहबै? तऽ बाल उपयोगी। 10 नंबर क्वेश्चन अछि अहाँके अनेक भाषा बजनिहारक कहबैत अछि, यानी कि जे अनेको भाषा जे बोलै छै हुनका की कहि सकै छी? बहुरूपिया, बहुभाषी, विद्युत वेग, असभ्य। की भऽ जेतै 10 के? तऽ 10 की भऽ जेतै अहाँके? बताइयो तऽ की बताउ। चलू की भऽ जेतै अहाँके? जे बेसी भाषा बोलै छै ओकरा कहबै बहुभाषी, नहि कि बहुरूपिया। की भऽ जेतै अहाँके? बहुभाषी। 11 छै अहाँके एनबै आत्राभाव शब्दक संधि विच्छेद अछि 11 के। की भऽ जेतै अहाँके? आत्मा, यानी कि अत्र धन अभाव, यानी कि ए the right answer. 12 छै अहाँके आत्मोत्सर्ग शब्दक संधि विच्छेद होइत अछि। आत्मोत्सर्ग शब्दक संधि विच्छेद की होइ छै? आत्मोत्सर्ग शब्दक संधि विच्छेद होइत अछि। तऽ 12 के भऽ अहाँके आत्म प्लस उत्सर्ग, आत्म उत्सर्ग, यानी आत्म प्लस यानी कि आत्मधन उत्सर्ग, यानी कि आत्म उत्सर्ग। 12 के बी the right answer. 13 छै अहाँके निह प्लस विकार शब्दक संधि अछि निराकार। की भऽ जेतै यौ? निह प्लस यानी कि निधन विकार शब्दक संधि अछि। तऽ 13 की भऽ जेतै अहाँके? बी निर्विकार, बी the right answer. 14 अछि अहाँके पराक्रमक शब्द में उपसर्ग अछि। पराक्रमक शब्द में उपसर्ग, उपसर्ग आ प्रत्यय जानै छी ने? उपसर्ग यानी कि आगा से लगे वाला जे शब्द होइ छै की होइ छै? उपसर्ग, और अंत में जे लगै छै ने शब्द सब ओकरा की कहबै? प्रत्यय। तऽ पराक्रम में जे छै अहाँके उपसर्ग की अछि? परि, परा, पर, प्र। 14 के तऽ प्रा की बजतै अहाँके? परा भऽ जेतै ने। की हेतै जेना रहै पराक्रम, एहिमे अहाँके परा की भऽ जेतै? उपसर्ग भऽ जेतै। बीमिया ने अहाँके। चलू 15 अछि अहाँके प्रकीर्ण शब्द में उपसर्ग अछि। प्रकीर्ण में उपसर्ग, कीर्ण प्र बताबू प्रकीर्ण में उपसर्ग अहाँके की भऽ जेतै? चलू चलू बहुत बढ़िया अहाँ सबके जवाब आबि रहल अछि। भोला, नेहा, कुशवाहा, गौरी शंकर बता रहल छी अहाँके 15 के बी, सुभाष 15 के बी, दीपक 15 के बी। चलू बहुत बढ़िया, यानी कि प्रकीर्ण में जे छै अहाँके उपसर्ग भऽ जेतै प भऽ जेतै कि प्र बी भऽ जेतै। 16 देखियौ मसालची शब्द में प्रत्यय अछि। ची, लची, मसाल, साल। 16 के ये बोलते अहाँके प्रत्यय पूछलक यहाँ, उपसर्ग नहीं। मसालची की भऽ जेतै अहाँके? ची भऽ जेतै। ची छै ने अहाँके एमे। चलू 17 छै अहाँके धूपदानी शब्द में प्रत्यय छै। धूपदानी शब्द में प्रत्यय अछि। बताइयो दानी प्रत्यय पूछलक प्रत्यय दानी नी धूप पदा। 17 की बजते अहाँके? धूपदानी में प्रत्यय त दानी की बोलते अहाँके? दानी भऽ जेतै। दानी छै ने अहाँके ए में, ए the right answer. 18 छै अहाँके ई क्वेश्चन अहाँके 2023 बोर्ड एग्जाम में पूछल गेल सब क्वेश्चन छी, ठीक ने? याद रखम जते क्वेश्चन अहाँ सब देख रहल छी टोटल बहुत ही महत्वपूर्ण 2023 के एग्जाम में पूछल गेल क्वेश्चन सब छी, ठीक? याद रखम बढ़िया से। धूपदानी शब्द में प्रत्यय अछि तऽ दानी भऽ गेलै ने। आब 18 पर चलियौ। अगिला शब्द में प्रत्यय अछि। अगिला शब्द में प्रत्यय अछि अगिला गिला गी की हेतै 18 के? चलू अगिला में प्रत्यय की छै तऽ अगी की बजतै? अगी प्रत्यय ने कहलकै हन। एक मिनट एक मिनट रुकू रुकू रुकू। की कहै छै अगिला में प्रत्यय कहलकै हन तऽ ए नहि हेतै। जानबै अगिला, अगिला हेतै अगिला की बजतै बताउ तऽ देखै छियै। अगिला तब की बजतै अहाँके ला, अंतमे की अबै छै? ला अबै छै ने यौ। की बजतै अहाँके 18 के बी भऽ जायत। चलू क्वेश्चन नंबर 19 अछि अहाँके, एक बोलिया में समास अछि। बहुत आसान छै, सबके पता छै। जखन संख्या आबि जेतै तखन की भऽ जेतै यौ? तऽ की आबै छै? एक छै ने, एक। जखनी अहाँके संख्या आयत एक बोलिया, दू बोलिया, पाँच बोलिया, है ने, त्रिकोण, तीन बट्टी, पाँच बट्टी के जखनी संख्या वाला, जखनी देखबै समास में संख्या आबि रहल यऽ, 1 2 3 जे भी त्रिकोण, तीन बट्टी, चौबट्टी, तऽ समझ जेबै की भऽ जेतै अहाँके द्विगु समास। की भऽ जेतै? द्विगु समास। की चलू 20 नंबर क्वेश्चन छै अहाँके, पोथी पतरा शब्द में समास अछि। पोथी और पतरा, 20 के देखियौ, पोथी पतरा, पोथी और पतरा उल्टा छै कि नहि? पोथी ओकरा विग्रह कऽ के देखियौ, पोथी और पतरा की बजतै अहाँके? द्वंद्व भऽ जायत। की बजतै अहाँके? द्वंद्व। 20 के ए भऽ जायत। चलू 21 अछि अहाँके, विरहिणी नायिका पर कामदेवक प्रभाव होइत अछि। बसंत में, ग्रीष्म में, वर्षा में, शरद में। विरहिणी नायिका पर कामदेवक प्रभाव होइत अछि कहिया? वसंत में, ग्रीष्म में, वर्षा में कि शरद में? 21 के बताइयो। तऽ विरहिणी के नायिका पर जे प्रभाव होइ छै, केहन प्रभाव जानै छी ने? जे अपन नायक से मिले के लेल हम जायब कोन ऋतु में यौ? तऽ अहाँके बसंतक ऋतु में। चलू बहुत बढ़िया। 22 अछि, कमल, कमल फुलाइत अछि कादो में, जल में, माटी में, एहिमे से कतौ नहि। की भऽ जेतै अहाँके? कमल जे छै अहाँके कादो में नहि कहै छै, कमल जे छै कीचड़े में खिलै छै, तऽ कमल जे छै अहाँके कादो में खिलल रहैत अछि। 23 अछि अहाँके, देखियौ 23 नंबर क्वेश्चन, मलयनील शब्दक अभिप्राय अछि। मलय पर्वतक हवा, हिमालय पर्वतक हवा, मंदार पर्वतक हवा, विंध्याचल पर्वतक हवा। तऽ 23 के की भऽ जेतै अहाँके? ए मलय पर्वत हवा, यानी ए द राइट आंसर। क्वेश्चन 24 अछि अहाँके, शिशिर ऋतु में सूर्य गति बदल देबै। शिशिर ऋतु में सूर्य गति जे छै अहाँके बदलि जाइत अछि। कोन ऋतु में? शिशिर ऋतु में सूर्य गति बदलि जाइत अछि। उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम। तऽ 24 की भऽ जेतै अहाँके? बी, यानी कि दक्षिण। 25 अछि, तीर्थक, तीर्थ आगम रहैत अछि, यानी कि तीर्थ यात्रा चलै छै एखन। कोन ऋतु में? शिशिर ऋतु में, वर्षा में, ग्रीष्म में कि वसंत में? 25 के तऽ तीर्थ यात्रा जे छै स्थगित जकरा कहि सकै छी आगमे, यानी कि तीर्थ जे छै स्थगित भऽ जाइ छै जखनी वर्षा ऋतु शुरू होइ छै ने, तऽ तीर्थ यात्रा जेना सब लोक सब की करै छै अहाँके बंद कऽ दै छै। की की कऽ दै छै? बंद कऽ दै छै, छै ने? ई कियाकि अहाँके कहत जे वर्षा ऋतु में कोनो जगह जाय के लेल जेबै कि नहि जेबै, तऽ ध्यान देबै तीर्थ यात्रा जे छै कोन ऋतु में आगमे ध्यान देबै भऽ जाइ छै तऽ अहाँके वर्षा ऋतु में। परमेश्वर झा के जन्म स्थान छलनि, परमेश्वर झा के जन्म स्थान छलै तरौनी, एकटारी, पंचौभ, बेलाही। 26 के तऽ ध्यान देबै परमेश्वर झा के जन्म स्थान छल तरौनी। कतऽ? तरौनी। 27 अछि अहाँके, पाठ्यांश में गौरी सनक सौभाग्यवती आ लक्ष्मी सनक सर्व अभिलाषा पूरिका कहल गेल अछि। यदि ने अहाँके देखियौ उठायल छै ने पाठ में सँ यौ, कोन पाठ के? सीमंतनी पाठ से उठायल गेल छै ने, यानी पाठ्यांश में गौरी सनिक सौभाग्यवती लक्ष्मी सनिक सर्व अभिलाषा पूरिका कहल गेल अछि। ध्यान देबै 2023 के क्वेश्चन छै, कहिया? 2023 के। अहाँ सब थोड़ा ध्यान से पढ़बै, वीडियो क्वेश्चन सब अछि। पाठ्यांश में गौरी सनक सौभाग्यवती आ लक्ष्मी सनक सर्व अभिलाषा पूरिका कहल गेल अछि। केकरा? रागिनी के, सीमंतनी के, मिसेज खन्ना की रोहिणी के? तऽ यह छै ने अहाँके ई कथन केकरा छै? तऽ वृद्ध ज्योतिषी के छै जे अहाँ कन्या गौरी सनक सौभाग्यवती अछि, लक्ष्मी सनक सर्व अभिलाषा पूरिका कहल गेल अछि। तऽ किनका लेल ई शब्द अछि? तऽ अहाँके सीमंतनी के लेल अछि यौ। किनका लेल? सीमंतनी के लेल। ठीक छै। 28 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, प्रगल्भ शब्दक अर्थ अछि। प्रगल्भ, प्रगल्भ शब्दक अर्थ अछि। प्रत्यय, पत्रमति, दीर्घजीवी, संकोच, प्रौढ़। अहाँके 28 के भऽ जेतै अहाँके ए भऽ जेतै। 29 अछि अहाँके गंगानाथ झा के 1910 में उपाधि भेटलनि रहे महा उपाध्याय के, नाइटहुड के, भारत रत्न के, पद्म भूषण के। 29 के उत्तर भऽ जेतै अहाँके ए, महामहिम उपाध्याय जे होइ छै ने, हिनका महामहिम उपाध्याय उपाधि 1910 में गंगानाथ झा के भेटल छलनि। 30 अछि अहाँके बाल्यावस्थाक संधि विच्छेद अछि। बाल्य प्लस अवस्था, बाल बाल धन अवस्था। तऽ 30 के की भऽ जेतै अहाँके बी भऽ जेतै, यानी कि बाल प्लस अवस्था, बाल अवस्था। चलू 31 नंबर क्वेश्चन अछि अहाँके। चलू, कृष्णक प्रिय मित्र छलथिन के यौ? कृष्ण भगवान के सबसँ प्रिय मित्र के छलै बताइयो? अर्जुन छलै, सुदामा रहै, अभिमन्यु रहै, भीम रहै। अहाँ सब जानै छी जे कृष्ण के सबसँ प्रिय मित्र के रहै? अहाँके सुदामा जी छलखिन के यौ? कृष्ण के प्रिय मित्र सुदामा जी। चलू 31 के बजते बी भऽ जेतै। 32 अछि अहाँके हरिताली व्रत कथा रचना अछि गोविन्द दासक, लाल दासक, विद्यापति के, हर्षनाथ झाक। तऽ 32 के बजते अहाँके, 32 के बजते अहाँके लाल दासक। किनकर छी? तऽ अहाँके लाल दास के छी। 33 नंबर क्वेश्चन अछि अहाँके अगहन शुक्ल पंचमी सुंदर लगन सुयोग्य कोन कविताक पांति अछि? जानकी परिणय, सोहर, बाल लीला, Kusum Madana. Krishna Kumar good night sir ji. आहा Krishna good night, good night, जाओ सो जाओ। दीपक की नींदो आबै छै यौ दीपक जी? कृष्ण बादल कुमार, नेहा गौरी शंकर, बताउ किनका किनका नींद आबैया? नींद आबैया तऽ जाकऽ एक लोटा मुँह पर पानि ढारि लिअ, नींद अहाँ सब जे छै ने कोसो दूर चलि जायत। की छै ने? चलू क्वेश्चन 33 की छै अहाँके अगहन शुक्लक पंचमी सुंदर लगन सुयोग्य कोन कविताक पांति अछि? जानकी परिणय के, सोहर के, बालेला के, कुसुम वंदना के। तऽ 33 के बजते अहाँके तऽ जानकी परिणय से ई पंक्ति लेल गेल अछि, जानकी परिणय। चलू बहुत बढ़िया छै से अहाँ सबके नींद नहि आबैत अछि। पढ़े वाला विद्यार्थी नींद थोड़के एतै, जिनका मन में यानी कि जे जे छै बस टाइम पास करे एलखिन हन ने। Komal Kumari sorry sir ji data खत्म हो गया, रिचार्ज मेहमान कऽ देलक यौ कोमल, मेहमान रिचार्ज केलक तुरंते अहाँ आबि गेलहुँ लाइव क्लास में। नहि कोमल के डाटे खत्म भऽ गेलै। चलू कोई बात नहीं कोमल, अब क्ला बचल यऽ 25 क्वेश्चन पूरा कऽ लिअ। ओहो सुभाष साइकोलॉजी पढ़बै यौ? आबै छी अहाँके हम घरे पर पढ़ा देब, टेंशन नहि लिअ, खंगरेठा हम आबि रहल छी। चलू अगहन शुक्लक पंचमी सुंदर लगन सुयोग कोन कविताक पांति अछि? जानकी परिणय के छै ने यौ? 34 अछि गंगा तरंगवली रचना छथि, तरंगावली रचना छथि काशीकांत मिश्र मधुपक, मार्कंडे प्रवासी, काशीनाथ झा किरण के, भुवनेश्वर सिंह भुवन के। अरे डाटा उसी खत्म हुआ होगा जो भर रील्स देखेगा, उसका खत्म नहीं होगा। पढ़ाई के लिए डाटा बचा के रखना चाहिए ना। अभी आप लोगों के पास सबसे इम्पोर्टेंट है पढ़ाई के लिए डाटा बचा के रखिए। क्लास जब भी होता है, जहां से भी हो, जो भी सुविधा हो, आप क्लास वहां पे करिए। जो रील्स देखेंगे उसका तो स्वाभाविक सी बात है आपका डाटा खत्म ही हो जाएगा। 2 घंटा 4 घंटा आपको क्लास ऑनलाइन देखना है, जहां से आपको सुविधा मिले। ऐसा नहीं हम ये बोलते हैं बस आप मेरे चैनल पर भरोसे ही रहिए, आपको जहां जो सुविधा मिले आप कहीं से भी अच्छा से क्लास करिए, बस पढ़िए अच्छा से। गंगा तरंगावली रचयिता के छथि? 34 की बजते अहाँके ये बजते अहाँके काशीकांत मिश्र मधुप जी। 35 अछि अहाँके भारत सवित्री अखंड काव्य रचना छनि, भारत सवित्री अखंड काव्य रचना छनि बैद्यनाथ मल्लिक विधु के, आर सी प्रसाद सिंहक, उपेंद्र ठाकुर मोहन के, गोविंद झा के। तो 35 के बजते अहाँके बी यानी कि आर सी प्रसाद सिंह के। 36 अछि अहाँके गोविंद झा के 1952 में उपाधि भेटलनि रहए। गोविंद झा के 1952 में उपाधि भेटली रहए। कोन उपाधि भेटले रहे यौ? 1952 में गोविंद झा के उपाधि भेटली रहे। 36 के की बजते अहाँके साहित्याचार्य। धन्यवाद। साहित्याचार्यक उपाधि भेटली रहे। कथी? साहित्याचार्यक उपाधि कहिया? 1952 में गोविंद झा के साहित्याचार्यक उपाधि भेटल छलनि। चलू क्वेश्चन चलै छी 37 पर। 1953 ईस्वी में गोविंद झा के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। सामक पोथी पर, राजा शिव सिंह पर, मैथिलीक उद्गम ओ विकास पर, लघु कथी पर बताइयो? 38 के। तऽ सामक पोथी पर। कथी पर यौ? 1993 में गोविंद झा के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि रहे तऽ सामक पोथी पर। कथी पर? सामक पोथी पर। चलू क्वेश्चन नंबर 39 अछि अहाँके, कैंचा वाला दूध पियब की पैंचा वाला चाहे कविताक पाँति, यानी कि कैंचा वाला दूध पियब की पैंचा वाला चाहे कविताक पाँति अछि। नूतन स्वर से, उठक कृषक से, सरस संगीत से कि अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु से? जानबे क्वेश्चन छै कैंचा वाला दूध पियब छी कि पैंचा वाला चाहे कविताक पाँति अछि। ऑप्शन ए अछि अहाँके नूतन स्वर, बी अछि उठक कृषक, सी अछि सरस संगीत, डी अछि अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु। तऽ 39 की बचतै अहाँके? चलू 39 के देखियौ जवाब दो कहाँ सब। 37 का नहीं बताए हैं। 37 के उच्चतर मैथिली व्याकरण लिखल, अच्छा लिखल छलियै ने 37 के, अच्छा छुटि गेलै रहए कि यौ। उच्चतर मैथिली व्याकरण लिखल छलनि तो गोविंद झा के, केकर रहे? गोविंद झा के। सी मारबै। 37 की बचतै अहाँके सी। चलू अब आबि जाउ अहाँके 39 पर। चलो नया हो गया ना अब 37 का बता दिए। कैंचा वाला दूध पियब ई पैंचा वाला चाहे कविताक पाँति अछि। 39 की बजते अहाँके उठा कृषक। 39 के बजते बी हते उठा कृषक दीपक ने कि अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु। 39 के की बजते अहाँके बी भऽ जायत। चलू क्वेश्चन 40 अछि अहाँके, हे काल कुटिग्राही निश्चल शिव शीर्षक इंदु कविताक पाँति अछि। हे काल कुटिग्राही निश्चल शिव शीर्ष इंदु कविताक पाँति अछि। 40 के बतेबै तऽ ऑप्शन ए अछि अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु, यानी कि 40 अछि अहाँके अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु सरस संगीत मनुखक जीवन उठा कृषक। तऽ 40 की बजते अहाँके ए बजते, की बजते? अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु। 20 10 मिनट का क्लास और बचा हुआ है, 10-15 मिनट। यानी कि तो 40 क्या हो जाएगा आपका? ये हो जाएगा अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु, ए the right answer. तो 41 है। चलो पाठ्यांश में सिमरिया गंगा लाभक कर जाय काल बाबी के उम्र छलिन। ओके, पाठ्यांश में सिमरिया गंगा लाभक कर जाइत काल बाबी के उम्र कते छल रहे यो? 70 वर्ष, 80 वर्ष, 82 वर्ष, 100 वर्ष। 48, 41 के, 41 के, यानी कि जै समय बाबी के गंगा लाभ के लेल सिमरिया कात, सिमरिया कात गंगा लाभक लेल लऽ जाइ छल, ओहि समय में हिनक उम्र कते छलै रहै? तऽ 80 साल रहे। कते रहे? तऽ 80 वर्ष रहे। कते? 80 वर्ष। चलू ठीक छै ने? चलू चलै छी क्वेश्चन नंबर, अगला क्वेश्चन देखियौ। बाबी उतरबरिया घरक, बाबी उतरबरिया घरक कोन कोठली में रहै छलनि? कतका कोठली में, बिचला कोठली में, देखियौ ने एमे कतला, कतका कोठली, बिचला कोठली, पछिला कोठली कि अगला दलान में? 42 के जानबै तऽ बाबी जे छै उतरबरिया घरक कोन कोठली में रहै छलखिन? तऽ बिचला कोठली में यौ। कोन में? तऽ बिचला कोठली में। याद रखब बढ़िया से, बिचला कोठली। बादल कुमार हेलो सर जी। हाँ बादल बोलो। सबसे पहिले बताउ अहाँ सबके संख्या अछि 28 गो, मुदा अखन तक अहाँ सब लाइक नहि केलियै। बताउ तऽ अहाँ सब अगर वीडियो के लाइक करबै तऽ कुछ घटि थोड़के जायत। अहाँ सब लाइक करू फटाफट, जते जुड़ल छी ने सबसे पहिले अहाँ सब वीडियो के लाइक करू। जे अखन तक अहाँ सब लाइक नहि केलहुँ, 29 बच्चा छी। बताउ फ्री ऑफ क्लास दै छी अहाँ सबके, मुदा अहाँ सब लाइक की मन में कुछ यऽ ने अहाँ सब से बताउ। जे जे एखन तक लाइक नहि केलियै हन, जाउ अहाँ सब लाइक कऽ दियौ। चांदनी गौशंकर, बादल, नेहा, दीपक कहाँ गेलो यौ? कोमल, छोटी कुमारी, कौन है छोटी कुमारी? गुरुजी, कोमल। चलो बहुत बढ़िया। क्वेश्चन नंबर 43 है अहाँके, बिहार में भयंकर भूकंप आयल छलिन। कहिया आयल रहे बिहार में भयंकर भूकंप? कि बताउ अहाँ सब एहिमे से के सब देखलियै रहे बिहार में भयंकर भूकंप? 1934 में, 35 में, 36 में कि 37 में? 43 के बताओ कि पीडीएफ मिलेगा टेलीग्राम चैनल पर, मिल जाएगा पीडीएफ। जिनको पीडीएफ चाहिए टेलीग्राम से जुड़ जाओ, लिंक डिस्क्रिप्शन में है। बिहार में भयंकर भूकंप आयल छल कहिया यौ? तो 1934 में बिहार में भयंकर भूकंप अयले रहे। कहिया? 1934। देखियौ 34 छै केनहु छै ने, ए में मारि दियौ फटाफट, यानी कि 1934। देखियौ 35 44 नंबर क्वेश्चन। भागना झा लिखित प्रदेशक विद्या अछि। का विद्या बताइयो? सुभाष हम कर देने छी, बहुत बढ़िया। जे सब लाइक कर देने छी बहुत बढ़िया। भागनारायण झा लिखित प्रदेशक का विद्या अछि आत्मकथा, यात्रा वृत्तांत, रिपोर्टाज, कथा। तो 44 का क्या हो जाएगा आपका? की बचता अहाँके? यात्रा वृत्तांत। 45 अछि अहाँके C V Raman, doctor sir C V रमनक ब्रिटेनक रॉयल सोसाइटीक फेलो भेला। यानी 45 नंबर क्वेश्चन अछि अहाँके। सर मैं दरभंगा से, आपका कोचिंग कहाँ है? दरभंगा से। यानी कि डॉक्टर सर सीवी रमनक ब्रिटेनक रॉयल सोसाइटीक फेलो भेला कहिया? 24 में, 1924, 28, 30, 1941, 45 के अहाँके 1924। ए the right answer. चलो क्वेश्चन चलै छी 46 पर। सोवियत संघक सर्वोच्च लेनिन शांति पुरस्कार, सोवियत संघक सर्वोच्च लेनिन शांति पुरस्कार डॉक्टर सर सीवी रमन के भेटला। कहिया भेटले रहे? भाई डॉक्टर सर सीवी रमन के लेनिन शांति पुरस्कार जे छै अहाँके कहिया भेटले रहे? 1934 में, 48 में, 54 में, 58 में। देखै छी 46 के कैसे जवाब दै छी अहाँ सब। सुपौल जिला से, सुपौल से दरभंगा नहीं आ सकते आप ऑफलाइन क्लास करने के लिए, ऑनलाइन ही करिए। और आप सबको ऑनलाइन के माध्यम से ही मैथिली का पीडीएफ टेलीग्राम चैनल पर हम प्रोवाइड करवा देंगे। 1 से 2 दिन के अंदर में आपको मिल जाएगा। छोटी कुमारी गुरुजी मैं पूर्णिया से हूँ। अच्छा अच्छा, पीडीएफ जिसको भी चाहिए मैथिली का, आप टेलीग्राम से जुड़ जाएंगे, वहां पर आपको हम पीडीएफ प्रोवाइड करवा देंगे। ठीक, बिंदास रहिए, कोई समस्या नहीं होगी, फ्री ऑफ कॉस्ट, कोई चार्ज नहीं। मुझे कुछ भी बस ऐसा नहीं जो पीडीएफ भेजने का कोई चार्ज, कोई चार्ज नहीं, फ्री ऑफ कॉस्ट आपको हम पीडीएफ प्रोवाइड करवाएंगे। जो भी क्वेश्चन गेस क्वेश्चन रहेगा वो क्वेश्चन भी आपको मैं वहीं पे प्रोवाइड करवा दूंगा। ठीक, तो आप लोग वहां से जुड़ जाइए और आपको वहां पे पीडीएफ मिल जाएगा। चलिए कुछ समय चलते हैं 46 पे। सोवियत संघक सर्वोच्च लेनिन शांति पुरस्कार डॉक्टर सीवी रमन के भेटला कहिया? 46 के। तो 45 की दियो। अच्छा 46 पर छियै। चलो की बचतै अहाँके? सर हमरो जिला के नाम बता दियौ। आहा अहाँ तऽ छी कतऽ के? खंगरैठा जिला के। करे किनारे अहाँके गाँव अछि, बलुआहा माटि के अगल बगल में सनापैत में खेलै छलहुँ अहाँ। सोवियत संघक सर्वोच्च लेनिन शांति पुरस्कार doctor sir C V Raman के भेटले रहे कहिया? चलो बहुत बढ़िया। अहाँ सबके जे छै सर मैथिली का कंप्लीट क्लास कहाँ मिलेगा? मैथिली का कंप्लीट क्लास कहीं और नहीं मिलेगा, आदित्य आर्ट्स यूट्यूब चैनल के सिवा। आप वहां जाइए, प्ले लिस्ट में आपको प्रत्येक चैप्टर बाय चैप्टर हम पढ़ा चुके हैं, सबका सारांश आपको मिल जाएगा और लघुत्तरीय दीर्घोत्तरीय क्वेश्चन का भी पीडीएफ भी और आपका क्लास वहां पे मिल जाएगा। बलुआ हंटी। चलो 46 पर आबू। तो doctor sir C V Raman के लेनिन शांति पुरस्कार के भेटले रहे? 1957-58 में याद यऽ ने अहाँके? यानी कि नोबेल पुरस्कार भेटल रहे कहिया? 30 में, भारत रत्न 54 में और शांति पुरस्कार 1957-58 में, ठीक ने? Doctor sir C V Raman के नोबेल पुरस्कार भेटले रहे 1930 में, भारत रत्न 1954 में और लेनिन शांति पुरस्कार 1957-58 में मिले रहे, ठीक ने? तो की भऽ जेतै अहाँके 46 के डी भऽ जेतै। याद एलै कि नहि यौ अहाँ सबके बताउ? आउ क्वेश्चन नंबर 47 पर। अच्छा अच्छा, देखो दीपक बता रहे हैं 1948। अरे ऐसा नहीं है, याद रखम अहाँके 46 की की भऽ जेतै अहाँके डी भऽ जेतै। 47 अछि अहाँके। सिद्धहस्त शब्दक अर्थ अछि कार्यकुशल, कार्यकुशल, प्रखनिहार, पर्वत कनिहार, विभूषित। 47 की भऽ जेतै अहाँके ए कार्यकुशल। 48 अछि अहाँके। क्लास का प्लेलिस्ट बना हुआ है, वहां जाकर के आप प्लेलिस्ट खोलिएगा तो आपको प्रत्येक जितने भी चैप्टर है ना, गद और पद, चैप्टर बाय चैप्टर हम सारांश वीडियो अपलोड कर चुके हैं, आप वहां जाकर के देख सकते हैं। सीमा कुमारी सर कनी स्पीड बढ़ाओ ने। अच्छा अच्छा सीमा, हम बढ़ा रहल छी स्पीड। भीमनाथ झा के जन्म स्थान अछि कोयलख, महिषी, दुल्हा, कैथनिया। तो की भऽ जेतै 48 के अहाँके? ई भऽ जेतै अहाँके कोयलख। 49 अछि अहाँके भीमनाथ झा के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलिन कहिया यौ? कथी पर, कोन कृति पर? 49 के बताइयो। की भऽ जेतै भाई अहाँके? विविधा पर। कथी पर? विविधा पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटले रहे। 50 में क्वेश्चन अछि अहाँके। प्रभास कुमार चौधरी के जन्म भेलिन 1939, 40, 41, 42, 50 के। तऽ 1941 में प्रभास कुमार के जन्म भेलिन। 51 नंबर क्वेश्चन अछि अहाँके। बताइए दीपक, 51 के आंसर बताइए, फटाफट कमेंट करू तऽ अहाँके। या जे जीवन शब्द में समास अछि, तत्पुरुष समास, कर्मधारय, अव्ययीभाव, बहुव्रीहि। 51 की भऽ जेतै 51 के? चलो बताओ, देखै छी 51 के कैसे जवाब दऽ रहल छी अहाँके। या जे जीवन शब्द में समास अछि, तत्पुरुष, कर्मधारय, अव्ययीभाव, बहुव्रीहि। चलो, याज्य जीवन शब्द में समास। की होतै अहाँके? अव्ययीभाव समास भऽ जेतै। की बतियौ? सी भऽ जेतै अव्ययीभाव समास। 52 अछि अहाँके, जानबै। अखाड़ा शब्दक अर्थ अछि। अखाड़ा शब्दक अर्थ अछि। अखाड़ा शब्द के अर्थ की हेतै गन? व्यायाम स्थल, आरामगाह, लड़ाइ करबाक स्थान, एहिमे से किछु नहि। तऽ अखाड़ा जे छै ने व्यायाम स्थल कहल जाइ छै। कथी के? व्यायाम स्थल के भवन की बजतै अहाँके? ए यानी कि व्यायाम स्थल। 53 छै अहाँके धाका शब्द के अर्थ की होइ छै? महींस, साँढ़, बरद, धखगर। 53 के बजतै 53 के अहाँके बी यानी कि साँढ़। धाकर के की होइ छै अहाँके? साँढ़ होइ छै। चलू 54 क्वेश्चन छै अहाँके नान्दी शब्दक समानार्थक अछि। शिवक बरद, मंगलाचरण नाटक, अटल भाग्य। तऽ 54 के जे ध्यान देबै अहाँके उत्तर की भऽ जेतै? ए यानी शिवक बरदक, शिवक बरद। चलू क्वेश्चन 55 छै अहाँके प्रच्छन्न शब्दक समानार्थक अछि। प्रच्छन्न शब्दक समानार्थक अछि कुशल, गुप्त, प्रेम, सबूत। तऽ 55 की भऽ जेतै अहाँके? गुप्त भऽ जेतै। प्रच्छन्न शब्द के समानार्थक की भऽ जेतै अहाँके? गुप्त। 55 के अहाँके बी द राइट आंसर। 56 अछि अहाँके सौभाग्यवती सँ तात्पर्य अछि सधवा, कुमरी, विधवा, अविवाहिता। तऽ 56 के भऽ जेतै अहाँके सौभाग्यवती भवा, सधवा, ए द राइट आंसर। क्वेश्चन नंबर अछि अहाँके 57 उपयुक्त शब्द के विलोम अछि। उपयुक्त के विलोम की हेतै? अनुपयुक्त, उल्लंघन, अवनत, धूमिल। 57 के बताइयो उपयुक्त के विलोम यानी उल्टा की भऽ जेतै? उपयुक्त के अनुपयुक्त यानी कि ओहिके उल्टा की हेतै? अनुपयुक्त भऽ जायत। 58 अछि अहाँके उद्घाटन। उद्घाटन शब्द के विलोम यानी उद्घाटन के उल्टा बताइयो अहाँके। उद्घाटन के अर्थ की भऽ जायत? अस्त, समापन, अनुचित, अधम। 58 की भऽ जेतै अहाँके? बी यानी कि उद्घाटन के उल्टा समापन भऽ जायत। 59 अछि अहाँके कलंकित शब्द के विलोम अछि। कलंकित के विलोम की भऽ जेतै? बेकसूर, निष्कलंकित, अकुलीन। बताइयो 59 के कलंकित की भऽ जेतै अहाँके? निष्कलंकित, बी द राइट आंसर। चलू सीमा कुमारी हमर नेट खत्म भऽ गेल, अब खाली अच्छा खाली देखबै, कोई बात नहीं। अंतिम क्वेश्चनो छी अहाँके दीपक 60 के बताइयो निरामिष शब्दक विलोम अछि। निरामिष शब्दक विलोम कथी हेतै यौ? अंतिम क्वेश्चन सेशन के छी अहाँके। अनित्य, आमिष, नराधम, अन्याय। तऽ 60 के भऽ जेतै अहाँके आमिष से यानी कि बी द राइट आंसर। ठीक की भऽ जेतै अहाँके? बी द राइट आंसर। एहि प्रकारसँ अहाँ सबके 60 क्वेश्चन के सेशन आइ समाप्त भेल। काल्हि जे छै अहाँ सबके लेल ज्योग्राफी क्लास लऽ कऽ हम आबि रहल छी, भूगोल के 7 बजेसँ आओर 8 बजेसँ मैथिली क्लास सेहो चलत। याद रखब काल्हि अहाँके 7 बजेसँ ज्योग्राफी के आओर 8 बजेसँ मैथिली क्लास चलत, तऽ अहाँ सब जुड़नाइ नहि भूलब। ठीक एहि प्रकारसँ जते सब जुड़ल सब छलहुँ अहाँके सुनील, ओनली ओन, दीपक, राधेश्याम कुशवाहा, नेहा, गौरीशंकर, निर्मल, सरदार, चांदनी, कोमल, सबके शुभ रात्रि। ठीक खाना वाना खाओ, आराम से जाकर सुत रहो। लेट होय के कारण छै बहेरी में जे छै कि जे ऑफलाइन जतऽ क्लास चलै छै ओहि जगह हम लेट से छुट्टिए दै छी, एहिके लेल हमरा घर पहुँचैत पहुँचैत भऽ जाइ छै लेट, आओर ताहिके लेल जे छै अहाँ सबके जे छै ऑनलाइन क्लासमे थोड़ा लेट भऽ जाइ छै। ठीक मुदा प्रयास हमर रहत काल्हिसँ जे क्लास समय पर हम 7 बजे अथी के ज्योग्राफी के और 8 बजे से अहाँ सबके मैथिली क्लास हम जरूर स्टार्ट कऽ देब। काल्हि क्लास में अहाँके मैथिली के टॉप 100 क्वेश्चन लऽ कऽ हम आयब, यानी कि 100 ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ। ठीक सबके गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे, जय श्री राम।